थाकि गेली। हाँ हो। हाँ ले वाह, आइ जे देबै ने हाँ, दीदादी के घर पर, हाँ। तऽ दीदादी के हम कहबै बहुते दूल्हा अहाँ गाममे पैदले आबऽ पड़ै छै। हाँ, और नहीं तन की घर लगल तऽ खोलबऽ। खोल ना। ऐ दीदादी आओ, बदबो ने कर, अपने तऽ चलि आबै छी। या देखै छियै दादी। खोजू ना। गे my गे my, हमर गोर लागै छियौ दाइ गे। खुशी रह, खुशी रह। ए तों गोर लाग ने। खुशी रह, खुशी रह। सब ठीक छौ ना? हाँ। गे my. दादी अहों के गोर लागै छी। खुश रहू, खुश रहू। गे कते दिन पे एली गे एहि बेर? बाक तोरा तोरा के हम कहने छलियन चट चट अबियो। हे के कते चट चट एबे, आब कहते एलियो ना त आब हम अभी जेबे नहीं करबो। हाँ तब तो ठीक छै, आब फेरो से हमर घर मतलब चम चम चमकैत हाँ रहतै। फेरो से हमर घर दरिद्र है के शुरू भए जेते। ना। 15 दिना रहू आ फेरो से हमर घर अंगना में बल उड़िया के शुरू भए जेते। ए दादी जी। अहाँके घर में हमर my बाबू कहलकै 15 दिना लै हा, गहूम काटि दिहे, मुथली उखाड़ि दिहे। आ तोरा नाना के खेत में गहूम काटते मुसरी उखाड़ते, काटलिए गहूम मुसरी उखाड़ लिए तब ये भी ने केली। आब गहूम आ मुसरी उखाड़े लेली कि ना भरे लेली। तऽ भूथी घर कए देब। हाँ सेहो तऽ कह देत ना, ओते जे भूसी बाहर फेकायल छै सेहो तऽ भीतर आनि के राखि देत ना हमर भाई। आ ओहि से हमर भाई की काम करे ला आयल छै कि अपन दीदी के तोरा घर जे में छै से बैठे ला आयल बियाह छै? कए देलको, बियाह कए देलको तोरा जे छै ओहि खातिर कए देलको जे इतना रहे लगी तू ये दुनू टा ये स्टेपनी लए के हरदम रहबी। 15 15 दिना ना बाप के हुड़िया पकड़तै सब। ग्वाली में जे ढोल मकला थप थाप कए देबही ने गेदा। हाँ, घर के बर काम धंधा झाड़ू पोछा बर्तन चाय वाय सब दे बाप के बना के। दोसरे गोड़ा एठिना एते करती त 25,000 टको देतियो। एठिना हाँ? जेहा मन में आवे सेहा नहीं बोलू। कहला छै त हमर बहिना और भाई और दोसर के घर में काम काज करे। हाँ। हाँ? अपने घर में काम काज कोनो कमी छै? हमरा हमरे घर में दू दू गो नौकर रखल छै, उ त हमर घर आयल छै एहि जमान, ताहि दुआरे कहै छै दीदी के कनी हाथ बटा देबै, बुझलियै? हमरा नौकर के जरूरी नहीं छै, एकरा आर के खिया पिया के पठा दही, हम अपने सब काम कर लेबै। नहीं जेते हमर भाई बहिन आते रहते 15 दिन तक। हाँ 15 दिन की गे एको महीना दीदी, रहते। हमरा नौकर कहै छै दी दादी। हाँ अगर कहाँ से सेहा भेलै ना, देखने छी? हम अरे तोरा की कहियो, टाटा बिरला समझियो मालिक छी तू। थाला दी, थाला दी। साला जी या माला जी करै छी। हम प्याज उखाड़ि देब, मिरचाइ तोड़ि के लाबि देब। हाँ। अहाँके बाली में थदबन कदीमा ये ना दी दादी। आ भोरा साँझ एक हथौड़ा खा लेब, 4 गोला सती असगरे खाइ छै आ हेते टा के चोथ राखै छै। देखै छी, देखै छी दी दादी। अहाँ बेसी बजै छै बुझलियै ना, कनि कमे बजू। कथी अहाँ एते एते चोथ नहि निकालै छियै? हमर भाई मात्र एते खाइ छै, एते चोथ निकालै छै। एते में तऽ 5-7 टा जन भए जेतै, ई कमती में 2 बाटी खाइ जो, कोनो देखने नहि छियै ओकरा आरके खाइ। हाँ, तो खेबो नहीं करते आदमी, आय हो। खेतै ने तऽ काम धंधा के करते के ना, चलते बुलते के ना, हैं? आदमी खाइ छै तबे ने जियै छै। दीदाजी चलू ऐ, ना। एना एना कुड़िया बेटी खोजली भेल छौ? खोजली नहि छलै, ओतऽ से पैदले एलियै ना तऽ पसीना धुकि गेलै। गे my गे my, हटू ओनी हटू, हमर भाई चलते आयल छै। बैठ बैठ भाई, बैठ गे बैठ, हम पानि हाँ। लऽ के अबै छी, रुक। पानि चलला ताय ताय बने। एना कर हे, तोरा के दुनू गोड़ा उल्टे पाँव जहिना एलियै तहिना चलि जाइत रह। नहीं जेबै तोहर घर नहीं आयल छै, दीदी घर आयल छी, बुझलियै? हाँ। केन दीदी दादी? पुलिस का फोन करबा, बाप से भेंट करबा देबो दुनू टा के हम। बाप तो हम कल भेंट के ना, अहाँ तो भेंट कर लेबी एलियै। ए, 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 करे छी एगो दी सोनी से बारी किछो ने लिया। थाने ओते दुलार घोल छै, केना के थाने ते लागे अब? बहिन हमरा घर में उपाये ने छै पेट पाले ले लिए दुनू भाई बहिन। उपाय नहीं छै, सब कुछ के उपाय छै, बुझला जीजाजी? एकटा धिया पुता ले बिस्कुट डिब्बा नहीं जुमल है तोरा का। हां, एते दूर से पैदा ले लिए, तू तो लाबे ला नहीं गेला और भाषण कर रहा। लाबै छी। ले भाई ले। अरे ने पानि पियास लगल। हेलो बाप रे। चुप चुप। हां, ढाइस ले, पूरा ढकाइस ले। हमाली तऽ हाँ, अपन हमर भाई ओते रौदा में चल के आयल छै ओकरा पानी देल त केना पी लेलकै छीन के सबटा पेट पाले लिए आयल छै हाँ आ ओकरा 12 बजे तक में दुनू टाका विदा कर हमर माय एतो हाँ कनौली खोपा बनि देतो तोरा देख लेबै हमहूँ देखै छियै के कनौली खोपा बानै छै अपना मने हम भेज देबै हैया देखी हैया देखी है ना आँय? गोर लागे छियौ की गोर गोर लगबा लागै छी एकटा बात कह तऽ इएह सिरुआ भेलै 15 दिनमे तऽ गेबे केली आ फेर जे चलि एलही बाप कमे के राखने छौ एहिठिना गोइठा आ चिपली घोल के लेले एलिए कहलिए गथुला टूटल छलै ने। गौठा जे घर करे के रहे चिपरी आ भूसी तऽ तू एबे ने केली आब सैतल भए गेलै तऽ बैठ के एली खाइ लए हमरा घरमे हे हमर भाई खाइ ले नहीं आयल छै बुझलिए ना ओ तऽ हमर हाथ बटबै आयल छै अहाँ दुनू मतार बेटा हमरा जे काम में पेरबैत रहै छै दिन राति हाँ हाँ तो अभी भूसी के घर कर लेने छै आ कहै छै भूसी घर कर लेलियै सबटा काम हमरा सैते गेलै तऽ आब एलै बैठ के खाइ लए। हाँ तै खाइ लए भूसी एलै। पड़ल छै ओहि चट जकाँ फोन करै छै चल बाप कमा के राखने छौ ओहिठिना दाइ गे खैली ए, हाँ, हमर बाप ने कहै छै स्या के कमाइ छै ना स्या कथी के ला छै हाँ जेना कते ने एकर घर वाला कमबै छै ई हमरा कमेलहा पर सितुआ चोक हमरा कमेला भाई जो ककरो कमेला रहो हमरा बेटो के भूसी भेल कि गौठा नहि? सैता गेलै हम सैतलिए सब तोरे घर पर हाँ, रखना चाह बाद में हमरा पेरबै के लागी हाँ। चमकी बुढ़िया केना चमचम तोरा करै छै बैठे ना राखबो हमर गोसाई माय- बाबा छै घर के हे। हम नीटा छियै आ तू छी गोसाई बाबा त तू बैठले रहबी हम पूरा काम धंधा करबे ना ई काम नहीं करते भाय के बोलेते बहिन के बोलेते गए गए खाइ एना महिना तो- खाइ महिना आबै एना धगला करत रहतो ई बुलिया सब दिन हमरा करै छै। जो ना, भाग, नहि जेतै, हमर बहिन तऽ नहि जेतै जो। नहि देबै जो, नहि देबै गे बहिन, नहि देबै। हम लग बैठबै गमलक आब सबटा काम सैता गेलै गहूम भूसी मुसरी गौठा या खाइ लए दाबै लए जे छै हाँ, दाबै लागलै। छोड़ दे एना कर हाँ एकरा के तीनू गोड़ा का रह दही अपने आर के घर अंगना से हाँ ई सब बैठ के खेतै हम चल हम कतऽ जेबै रे गे आइयो, अहाँ सब कतऽ जाइ छी अपने घर छोड़ि कऽ? आ तू ना कथी? हमला दुनू गोला खातिर घर में ढगला आयतो ना हाँ। तो हम दुनू गोला तेल दैतु की जे दा हाँ ए लेकिन एगो गप बहुते दिन बह देते ना हमरा मोन पोली तोला तंग देखैत से तऽ हम बुझै छी लेकिन हमर घर वाला हमर साउस नहि ने बुझै छै आब की करियो हायो सुनू ने यौ आब नहीं एबो तोरा यौ घरे। बताबू ना मोन पोले देख कनिए रुक ना रुक ना तोर जीजा हाँ मम्मी के आबे दिन तब जिया यौ सुनू ना नहीं नहीं हमरा आर के जेबै हमरा दाई के मन नहीं तो चलो भैया चलो उ बुलिया चलो ना भैया ले ले जो जो नीक से जिया एकरा और तो चलि गेलै लेकिन हमर घर वाला हमर साउस गौ बा हमरा तो कुछो नहीं फुराइ छै कतौ जेतै तऽ एबे करतै ना हमहूँ तऽ बेकार एकरा और से झगड़ा कर लेली भाग नमस्कार सादर प्रणाम हम और पूजा जनकपुर वाली के जोड़ी अपने सब सदा सलामत रखना चाहिए अपने सब ढेर सारे प्यार देना चाहिए तो अपने सबके श्री चरण कमल में सादर प्रणाम हम दोनों आदमी के और अपने सब रामलाल सोम मैथिली चांद रामलाल जी और रामलाल ऑफिशियल का ई पर्सनल चैनल छियै अपने सब अहिना आशीर्वाद दैत रहू लाइक सब्सक्राइब करैत रहू आ अपने सब फुल इंटरटेनमेंट लैत रहू नहीं हाँ ये